जे समय छलै तही समयपर अहाँके अलार्म बाजऽ लागल। केनाहियो कऽ अँगैठी मोड़ लैत अहाँके उठलहुँ। कहलियै एतेक जल्दी केना भोर भऽ गेलै? तऽ फेर अपन घड़ी दिस देखै छी तऽ ओहोमे देखै छी सहीमे 4:10 भऽ गेलै। फेर केनाहियो कऽ बैसलहुँ उठिकऽ, कहलहुँ आब विदा भेल जाय, कनि लेट हैत तऽ पूरा सभटा गड़बड़ाए जायत। फेर उठिकऽ अहाँके बिछानपरसँ फेरसँ कनि मनि अँगैठी मोड़ लैत, उठऽके इच्छा तऽ नहि होइ छलै। ताहिके बाद चलि गेलहुँ अहाँके फ्रेश होबऽ लए। फ्रेश त्रेश होबऽ लगलहुँ, मुँह कान धोलहुँ। ताहिके बाद अहाँके फेर ओतऽसँ निकलि कऽ फेरसँ अहाँके पढ़ऽ लए बैसि गेलहुँ। कहलियै कि जे आब 2 घण्टा एखन पढ़ल जाय सबसँ पहिले। ताहिके बाद अहाँके NCERT किताब उठेलहुँ भोरे भोर। कहलियै जे याद होइ छै ज्यादा तऽ वएह पढ़ऽ लए बैसि गेलहुँ हिस्ट्री लऽ कऽ आ कहलियै कनि काल पढ़ि लै छी। ताहिके बाद फेर तुरन्ते अहाँके ध्यान जाइए जे आब तऽ ट्यूशनो पढ़बऽ जाइके अइ। तऽ देखै छी 6:10 भऽ गेल। कहलियै आब एतऽसँ निकलल जाय। फेर ओ किताब तिताबके बन्द केलहुँ आ ताहिके बाद हम निकलि चललहुँ अहाँके तैयार तैयार भऽ कऽ ट्यूशन पढ़बऽ लए। ट्यूशन पढ़बऽ लए गेलहुँ तऽ रास्तामे सबसँ पहिले तऽ अहाँके मन्दिर आयल, घरे लग मन्दिर। ओतहि अहाँके सब मन्दिरके दर्शन करैत फेर आगाँ बढ़लहुँ कि रास्तामे हमर एगो विद्यार्थी सेहो टकरा गेला। ताहिके बाद दुनू आदमी साथे साथ जाय लगलहुँ। कनिके देर बाद अहाँके हम अपन ट्यूशनपर पहुँच गेलहुँ।